ए एही मोहल्ला में जे रहो, एही मोहल्ला में बिक्री करे में बड़ मजा एते। एक बेर एही में चाय पड़ते। ए सेकंड हैंड मोबाइल लिया, चश्मा लिया, ए घड़ी लिया, चांदी का सिकरी लिया, सब सेकंड हैंड। ए सेकंड हैंड मोबाइल लिया, घर घर बेचे आली। ए घरवासी सब सुने छी? कथी हो? आ बौआ मोबाइल है, चश्मा है, घड़ी है, चांदी के सिकरी है, कथी लेबा? मोबाइल। ओना नहीं पकड़। माय घर में गार्जियन तो बोला बा। हां, कथी भेलो माय? माय सुनै छी गाय? कथी भेलो? मोबाइल किन देना। मोबाइल की करबा? नहीं कुछ जरूरत नहीं छै मोबाइल के, घर में छै मोबाइल एकटा। ने एगो मात्र किन देना। किन दियो ना, धिया पुता के लौ लागल रहे। केकरा घर में आजकल मोबाइल है दू गो चार गो? तोरा तो बेचे के मन छौ त धिया पुता कोई ला लेतै। तो लियो, हम जाय छी। हाँ, तो जा। रुका ना, रुका ना, किन देना माय। देखी त। किन दियो ना, 3000 में दै छी। 15,000 के मोबाइल है 3000 में। 3000? हाँ, सस्ता भेलै, सस्ता भेलै मार्केट में अखनी। सेकेंड हैंड मोबाइल छै त दियो ना 1000 में। सेकेंड हैंड नहीं छै, देखियो ना, ताजे में ताजे सामान है। देखियो, लहाटो अखनी कनी कनी लगले है। 1000 में देबै त से कहू, नहीं देबै त जाओ रास्ता नापू। 1000 में? हाँ। दादा ना। तो 1500 दऽ दियो, हटाओ। उ नहीं ले, रुक, हम देखै छी कोन लेबी से। कोन लेब? ई ले, ई ठीक हो बोल। हे, ई 1500 में नहीं होत। है त सेकेंड हैंड मोबाइल छै सबटा ना। 2500 लागत। 1000 में देबै? नहीं, एक एक हजार में मोबाइल नहीं देब। अते सस्ता के चोटी नहीं समझियो। की करब? 1500 में देबै? 1500 में, 1500 में, 1500 में ई ए, तो नहीं होत। चाहिए तो 1500 में दियो ना, बच्चा हैरान करे है त आ गारंटी नहीं अथी लेबै। लेबै, चांदी के सिकरी लेबै? नहीं लेबै सिकरी हमरा। ये ना बच्चा के गर्दन में बड़ बढ़िया लगतै। माय किन देना एगो। आ सिकरी कते या क्या भरि? एहि सिकरी के अहाँके 3000 रुपया है। 3000? 2000 देबै त भऽ जेतै। आ दियौ, हटाउ। ले ले ले, हमरा ना पैसा दे। चार तोरी के हे, एकटा में नुकसान भेलै किनका तऽ एकटा में फायदा मारली ने, तब कहीं मौगी कम बुद्धि देखै होई। छी सबटा पैसा पठेलको बाउ, सब खर्चा केना जो। आ देखू तऽ एते पैसा, चश्मा किन दियौ ने बौआ के। हाँ, आइए हमर घर वाला पठेल के पकड़ू तऽ अहाँ लए राखने छी एते पैसा। जय भगवान। माय के जय एगो भगवान। और मोबाइल खरीद लेना। बा भेलै, हे, जा जा, निकल निकल। फेरो एते सस्ता नहीं भेटत बौआ। तऽ कथी करी सर, हमही लए लियै? आ अपने नहीं लेबै? हमरा है ये, जाओ ना प्रभु जाओ। कहियो ना मातार के लऽ लेत एकटा। चलो ना माय के। नहीं लेबै हे प्रभु, जाओ ना अपने जाओ अपन। आ हेतै नहीं लाभ तऽ कोनो हमर ओने तऽ ने ध्यान नहीं रहि जेतै, सब बेका जेतै। हाँ, तऽ जाओ ना, बेच आबू उम्हर। कते सस्ता माय गई मोबाइल। हाँ, नहीं तऽ सेकेंड हैंड छै, 15 दिन एक महीना चलै है, बिगड़ि जेतौ या। ए सस्ता में मोबाइल किना चाहे छी तो रूपचंद के संपर्क करू। बौआ, बौआ। हाँ बाबा। की सब बेचै छ? अब बाबा चश्मा है, घड़ी है, मोबाइल है, आ चांदी के सिकरी छले बिका गेलै। ए ई मोबाइल के व्यापारी एना के घुमि के केला करै छ? एकटा दोकान खोलि लेबै छोट नहि तऽ नहि हेतै। देख बाबा, ढकिया में मोबाइल बेचनाइ शुभ माने है। ए हे हे हे। दुकान में तो सीधा गला काट चले है। नहीं से तऽ है बुआ। ई ला। चश्मा के केना बुआ, ई हमरा सबके काम करते बुआ? हाँ, चश्मा लेबा मात्र? चश्मा मात्र, कनी आँखि झिलमिला, रौद में जाइत रहे चोन्हरी लागि जाइया। आ घर के आदमी कुछ नहीं लेता, घर के आदमी लेते लेते हम। ए सस्ता सामान है, ले आओ आओ। नहीं कहने बुआ, गला फाटि जेतौ। एहि के कते पड़ते? एहि के 150 रुपया पड़तै बाबा। कते बात? 150 मात्र? ये my mobile. हाँ बुआ, मोबाइल लेबा कि ना? मोबाइल के लेबै। दोकाने सब उठि के आयल है। ओना नहीं भिड़ा, गार्जियन के बोलाबा। My के बोला। बोला तऽ दिया। My लेबा बाबा की ओना नहीं पहना, दाम पहले फिक्स करे तब पहना देबा। ए, तऽ ठीक है बौआ, 150 कहली ने, एक सए दऽ देबो हम। 100? हाँ, 100। 125 लगता। हाँ, तऽ 125 ले। हेतै तब लगा। के माय? हमरा कीन दे एकटा। लिअ ना। हमरा एगो लेबै। मोबाइल। मोबाइल लिअ, घड़ी लिअ। देखै छी नग बैठाल घड़ी छै। ने पोत आइ यै, लोग तरकारी तीमन घरे घरे बेचै छै, आइ मोबाइल घरे घरे बेचै छियै। देखियौ, सस्ता जे मोबाइल होइ छै तऽ दोकान वाला आर नहि बोललक कि सस्ता भऽ गेलै। हाँ। आ हमरा आर के एहन दिमाग है, जखन ते सस्ता मार्केट में भेल, ढकिया में होय, कठौती में होय, छिपा में होय, ढका व्यापार चालू कर देली। नहीं ये। बौआ बड़ होशियार है। कन्या, हाँ। कन्या सुन ने, चश्मा जचे है ने अपना पर। हाँ, 125 रुपया ओकर दऽ दिअ हमरा पहिले, ई उपयोग मोबाइल। में ला। ई दऽ दह तऽ कनि कन्या चश्मा हमरा के। ई मोबाइल। मोबाइल। बौआ, ई मोबाइल 5000 रुपया पड़तै एकर। कथी? 25,000 के मोबाइल है, 5000 में दै छी। गे माय गे, हमरा तऽ जेना लागै छै कि मोबाइल के चलायल रह, कोई चलेने रह। तऽ चलेने नहीं रहै, उ ध्यान देल हमरा लग ढकिया है ये ने। ना सुन, ये ना सुन, जब व्यापारिये करै छै दू ढकिया में छिटा में लऽ के, तऽ की कहै छै, 2000 में देबहा? नहीं नहीं नहीं, 2000 2500 से 1 रुपया कम नहीं करब। तऽ ठीक है बुआ के, छोड़ दे, तोरा लबका मोबाइल कीन देबो, ई पुरना मोबाइल छै, बुझली कि नहीं? ओते अथी नहि कर तू हमर। हाँ। पोती के मन पड़ि गेलै तऽ लेते जाओ 25 रुपया। 2500 रुपया देबै? हमरा एकटा दुलरी पोती आ, ओकरा मन पड़ि गेलै तऽ कथी आ बाबू, 25 ये कोन भारी बात है दो। ये ना सुनथिन ना। हाँ। जब ई मोबाइल के कुछो बिगड़ल हेतै भीतर में तब कुछो नहीं महासाहब के देखियो मोबाइल लगे अगर बिगड़ल होते ना तो फुल जिम्मेवारी हमर। हाँ। हमर नाम भेल रूपचंद आ पड़ोसे वाला गांव में रहै छी हम। ए गारंटी ठीक है ले आब हम बेसी नहीं, हम तोरा की कहै छै 2200 रुपया दे दै छी। 2200? हां, एक सौ। बौआ गरीब दुखिया छी बुआ, क्यों न दऽ देते 2500? नहीं, हमर माय जतबे देतौ ओतबे दे। आ, सुन ना बौआ, मोबाइल के खाली हैं? सुन ना, लेकिन एकटा जे बात है, मोबाइल में तो कोनो कसर नहीं ने हेतै बौआ। कोनो कसर नहीं, तोहर पोती जे चलेता ने हाँ। तो पूरा दुनिया बात कर सके है ले, सब। ले। ए। फोन से। हाँ ले एकर तू तऽ लेकिन फिरता दे। मुँह से बड़ होशियारगर लगै छै की हमरा। फिरता दे। आ फिरता कथी लेबे, 300 रुपया गरीब दुखिया के छोड़ नहीं दियो, हटाओ ना। के my गे के बेटी कहबे केलकै 2500 ल लिया। पूछियो बेटी के नहीं आए। कनिया छोड़ दे, भला आदमी बौआ है, बौआ पर हमरा पूरे विश्वास है, देख ना कते दिल के सफा लोक है। हां हां, विश्वास केना नहीं करतै ई तुरंत। नहीं बाबा हे तू, लेकिन हमरा बाबा दाखिल जा, एना आशीर्वाद दा हम प्रगति करी। एकदम जीवित रह बौआ, एकदम एकदम बढ़िया से व्यापार तू चलबा। जय हो। नहीं कम मोबाइल चल गेलै। हां चल। ए, नहीं दैया, काम हुए। कहियो काल हमरा ओहिमे रामायण चला दिया। हां चला देबो, चला। आ बाबा हो बाबा, हाँ आ घड़ी नहीं लेबा? घड़ी नहीं, घड़ी नहीं लेबा बौआ, हम टाइम हे टाइम नहीं बुझै वो छी। तो पाई नहीं, फ्री में देबै। ए फ्री में तो नहीं देब। हां तो जा जा बौआ जा, बिका जेतै तोरा। हमरा सामान बड़ लुटा सस्ता। देतै सब ई। सामान बड़ सस्ता लेकिन बौआ रखने छै। ए मोबाइल लिया, घड़ी लिया, ए मोबाइल लिया। सुना सुना, बैठा ना, एते धर फरेबा तऽ हेतै। आ नहीं बाबा, कहाँ धर फराइ छी? कहाँ की सब लेबा? रखने छ? बाबा ओना तऽ बहुते चीज रखने छलिए, हाँ। आब घड़ी आ मोबाइल दुएटा चीज रहि गेल है। लेकिन हमरा बुझाइ छै चोरी चपाटी के मोबाइल सब छियै, कोनो दम नहि छै एहिमे। राम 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 राम। बाबा चोरी के सामान हम गांव घर नहीं बेचेला। हमरा तऽ शंका लगै छै, दमे नहि छ कुछो तऽ। बाबा आ तोरो में तो दम नहीं बुझाए, लेकिन हम कहलिए को बेरी। हे रौ, अखन तो लड़ितो हम हाँ पटना तक दै छी, तोरा की बुझल छौ? ए तऽ ई जे घड़ी लेबह ने, हाँ तऽ मोबाइल ला ना, मोबाइल। ओ कथी है? मोबाइल लेबह? मोबाइल है, मोबाइल। बिक्री के मोबाइल है? हाँ मोबाइल घड़ी ला। तू की कहिया, हमरो एगो मोबाइल चोरी भऽ गेल, अब एकटा तऽ लिअ पड़तै। चोरी भऽ गेल? हाँ। कत्ता धरी छा जेबी में बढ़िया जकाँ नहीं रखे छा जे दू चोरी भऽ साल गेल। चोरबा सबके जे है ने वंशु कटि जेतै। देख चोर के गारि नहीं पढ़ पड़े है, बुझल ने? पकड़े छा तऽ मार थूर जुर्माना कर, अपन लेकिन समाज गारि नहीं पढ़, अपन समाज में गारि नहीं शोभे। अपन आ खैर ओहि बात के छोड़ा, एगो देखऽ ता कनी मोबाइल सब। कोन मोबाइल लेबा? ई भेल ओ वीवो के, ई भेल ओप्पो के, ई भेल रेडमी के, कोन लेबा? ला ना जमे है। आ ई भेल आईफोन के छोटका सेट है। ई सब पकड़ ना कनी। लाबा जे पसंद होला ऊ पसंद बढ़िया होला। है। ओकर 3500 रुपया पड़तो, 3500। 3500 एकर पड़तै? 3500, 3500। एक मुश्त। आ लिअ ने, 100 रुपया कम कर दिन, हटाउ ने कथी। हाँ मिला के, मिला के। लऽ हम मिला जुला के। अहाँ कोन घड़ी छलै ई घड़ी? अच्छा ई अथी कहलियै, मोबाइल तू लबै छह कतऽ से? देखियौ मोबाइल लबे कतऽसँ? ए कंपनी में से लबै छी मोबाइल, कतऽसँ लबे मोबाइल? हाँ अपन अपन व्यापार होइ छै ने, हमही सब तरकारी बेचै छियै तऽ गद्दी से आनै छियै। हाँ काका हो, हैं? कंपनी के मोबाइल नहीं है। तब ई डुप्लीकेट मोबाइल है। से तऽ हमहूँ देखै छियै, आ सब रेट मिला के देतै तऽ लऽ ले ना। देखियौ बाबा से बात नहीं, डुप्लीकेट नहीं है सामान, ओ दुकान में जेबै तऽ पैकिंग कयल रहै है। हाँ आ घरे घर हम ढकिया सुबह में छै तऽ कनी गर्दा माटी पड़ि जाइ है, बस ओतने के फर्क है, और कुछ के फर्क नहीं। काका हो, हैं? एकटा गप कह, तोहर घर तऽ हिया ने? या घर छियै, या। एकटा गप कहिया की? ई मोबाइल जे है ने, ई कंपनी से खरीद के नहीं लबे। तब ई हमरा कंपनी के मोबाइल है। मतलब हमर मोबाइल है, ई सार चोर है। चोर छै? चोर ई राम हमर। राम राम राम, केहन बात बजै छै यौ? लाब कनी काका। हे, अस्सी रुपया अच्छा, आरो आया हम सार चिरूप चोर बा। ए सुन ना, एना नहीं कर ना, तोहर मोबाइल छियै तऽ बेकार में आब चोरी के चोरी केने छी तऽ सामान लऽ कऽ थोड़ि चाहि दे ना। काका देखला कि ने? हमरा तऽ साचो चोरी है तेरे, चोरी केने छी। तो भी कहे चोर के गरियब है कि ए सार तू चलबे डेरे डेरे तऽ हम चलबो पते पते, तू हमरा सिखेबे? हैं ए शिवा भैया, तू अपन मोबाइल राख ला, आ, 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 बाकी व्यापार में केला लात मारबा ने। उठ उठ जो घड़ी नहीं लेबा? भाग जा। ना ना बाबा, घड़ी ला। ए सार जो उठ उठ निकल भाग जा। तू हमरा तऽ चिन्ह ला शिवा भैया, हाँ। आ हमहूँ तोरा चिन्है छलियौ आ ताहि दुआरे अंठा के पूछै छल भैया भैया मोबाइल केकरा फूट गेल। बउआ हे, केकरा सबके मोबाइल जल्दी बाज। ले तऽ थाना में ढोकि दिहौ। ए, हाँ, तोहर पहले मोबाइल लिया दे ना। आ तोहर मोबाइल हाथ लागे गेल भैया। हाँ, ई तीन के करे। आ, रह नहीं तो। डाला मोबाइल। ए भैया, ए। मोबाइल ला, घड़ी तड़ी सब ला। काका, ई जम में जे है तो हमरे टोल के मोबाइल है। बाप रे, जाइ छै सबके पूछ पूछ के घरे घरे दऽ देबै। एहि सार के दो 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 भाग। है भगे भगता। नहीं, लोग- नहीं नहीं, पुलिस के हवाले करबे एकरा, ओना नहीं छोड़बै। चल चल सर पुलिस चल। अच्छा एकटा गप बता, और कतऽ कतऽ मोबाइल बेचने हाँ की बीमारी धरल का भाग सार मुंह में कथी हो, निकल निकल मुंह में से। देखला काका, पैसा देखा खा लेने। सार पाई हमरा दो देता ने भाग। सारी पाइयो चोरिए के है। मुंह में धर। बेचलिए मोबाइल तय के है। बेचली हेतै के? हाँ। हाँ। कतऽ कतऽ बेचली है? एही मोहल्ला में बेचली है। चल सबके देखा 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 तुम्हें मोबाइल सबके पाई वापस कर। नहीं देखे नहीं होता है। चल मार खाइ छै बढ़िया, चल जो, चल जो। चल देखा हमरा कतऽ कतऽ बेचना छै। जा जा ला जा ला जा। फायदा में हूँ एकटा मोबाइल हाथ मारि लेलियै, देखते नहीं के पागल।